नमस्कार, अपने सम्पूर्ण के म्यूजिक मैथिली में हार्दिक स्वागत अछि। आइ अपने सबके एहि वीडियो के मार्फत जानकारी करायब जे म्यूजिक मैथिली में कोना गीत के अपलोड करब। जँ अहाँ आर्टिस्ट छियै तऽ म्यूजिक मैथिली में कोना अपलोड करी, ताहिके लेल गूगल में म्यूजिक मैथिली सर्च कयल जाय या म्यूजिक मैथिली के लेल Maithili dot com dot N P में लॉग इन कयल जाय। Maithili dot com dot N P एहिठाम देख रहल छी अहाँ। तकर बाद एहिमे लॉग इन करऽ पड़तै। लॉग इन करबाक लेल कातमे आदमीवला बटन पे क्लिक करू आ लॉग इन पे क्लिक करू आ लॉग इन पे एहिठाम यूजर नेम अथवा ईमेल आ तरमे पासवर्ड देबऽ पड़तै। तऽ यूजर नेम हम एहिठाम नितिन गजुरेल तत्काल दऽ रहल छी। अपने सब अहाँके जे यूजर नेम हैत से देब या ऐपसँ जे क्रिएट केने हेबै से दऽ सकै छी। ओहिके लेल अहाँके वेरीफाइड आर्टिस्ट रहऽ पड़तै आ ओहिके लेल लॉग इन करऽ पड़तै या कंटिन्यू विथ गूगल कऽ सकै छी जँ अहाँके ईमेल सेम अछि तऽ। आ ई I D password हमरा सबसँ लऽ सकै छी जँ अहाँके नाम पहिनेसँ अछि एहिमे तऽ, अथवा नहि अछि तऽ अहाँ अपनासँ अकाउंट बना कऽ हमरा सबके जानकारी कऽ सकै छी। तकर बाद लॉगिन भेलाके बाद अहाँके एहिठाम लैपटॉपमे ऊपरमे बॉटम सब देखबैए आ मोबाइलके लेल एहिठाम तरमे हमसब देखा रहल छी। तरमे मोबाइल आ लैपटॉपके बेसी भिन्नता नहि छै, तऽ अपलोड आ इम्पोर्ट कऽ सकै छी। इम्पोर्ट मतलब यूट्यूबसँ कऽ सकै छी, अपलोड मतलब अहाँके मोबाइल या लैपटॉपमे जे अछि से गीतके एहिमे अपलोड कऽ सकै छी। तऽ अहाँके गीत हुअ पड़ल, एहि गीतमे गीतकार अथवा गायक या म्यूजिशियन अहाँ हुअ पड़लै तऽ गीतके अपलोड कयल जाय। तऽ एहिमे अहाँ अपलोड एल्बम आ सिंगल सॉन्ग कऽ सकै छी। तऽ सिंगल सॉन्ग बहुत जल्दी होइ छै तऽ सिंगल सॉन्ग कयल जाय। सिंगल सॉन्गमे क्लिक केलाके बाद अहाँके सिंगल सॉन्ग अपलोड एहिपर एम पी थ्री कऽ सकै छी। एम पी थ्री फॉर्मेटमे कयल जाय से आग्रह। मोबाइलमे सेहो एहिना कयल जाय। मोबाइलमे अपलोड जेना भऽ रहल अछि आ लैपटॉपमे हम क्लिक कऽ रहल छी। लैपटॉपमे एकटा फोल्डरमे रखने छी हम अपलोड सॉन्गमे ई हमर गीत एहिठाम अपलोड कऽ रहल छी। तऽ उसका गीत ई अपलोड भऽ चुकल। एहिमे आब इमेज सेहो देबऽ पड़लै। इमेज हम मोबाइलमे दऽ चुकल छी। आब हम नाम एडिट कऽ रहल छी। नाममे हम एहिठाम गायकके नाम दऽ रहल छी। एकर गायक छथिन नितिन गजुरेल, हिनकर नाम, तकर बाद ज्योति विश्वकर्मा, ई दुनू गोटा गौने छथिन। आ हिनका सबके गीत मोबाइलमे आओर लैपटॉपमे दुनू दिसनसँ हम कऽ रहल छी अपलोड। आ डिस्क्रिप्शन एहि गीतके डिटेल सब की छै, म्यूजिक या गीतके टाइटलमे बादमे होरी सॉन्ग हेबाक चाही, होरी सॉन्ग छी, एकर लिरिक के छै, म्यूजिक के देने छथिन, विभिन्न बात सब एहिमे लिख सकै छी। तऽ तकर बाद अपना सबके डिटेलमे भरि गेलाके बाद दोसर डिटेल भरऽ पड़त। एकरा भऽ गेल। तकर बाद आब लिरिक, जँ गीत अहाँके छै अहाँ लग तऽ गीतमे एहि गीतके शब्द सब की छै, देवनागरी लिपिमे भऽ सकै छै तऽ ओहो भऽ सकैए या इंग्लिशमे छै तऽ ओहो भऽ सकै छै। तऽ गीतमे जे सब बाजै छै ओकरा लिरिक हुबहु लिख सकै छै। आर्टिस्टमे एहि गीतमे एक सबसँ बेसी मतलब केओ गौने छथिन तऽ हुनका सबके टैग कऽ सकै छियै। टैगमे एट the rate हुनकर नाम लिख सकै छियै तऽ ओ गीत ओकरो प्रोफाइलमे देखेतै, से भऽ सकै छै एहिसँ। तऽ ओ एक्सेप्ट करथिन तब ओ ओकर प्रोफाइलमे जाइ छै, प्रायः से नियम छै। टैगमे मतलब जे सर्चमे आबै, चाहे गूगल सर्चमे चाहे ऐपमे केओ सर्च करै हमरा होली सॉन्ग, तऽ होली सॉन्ग एक नम्बरमे आबऽ पड़ै, ताहि लेल होली सॉन्ग अहाँके एहिमे टैग लगबऽ पड़त। जेना यूट्यूबके टैग होइ छै से लगा सकै छियै। तऽ एहिमे कमसँ कम 10-15 टा टैग देबै तऽ बेसी नीक रहत। कमसँ कम 10-15 टा टैग देब तऽ बेसी नीक रहत। आओर एहिमे हम मैथिली होली सॉन्ग लिख रहल छी, किएक तऽ होली सॉन्ग छी ई, या होरी सॉन्ग लिख सकै छी एहिठाम, या गायिकाके नाम सेहो दऽ देब तऽ बढ़िआँ रहतै। तऽ चलू हमरा अन्दाजसँ भऽ गेल। तऽ आब एकर कैटेगरी या जेनर कही तऽ कोन जेनर छी, ई डांस सॉन्ग छियै तऽ एकरा डांस सॉन्ग देल जाय, किएक तऽ होली कैटेगरी सॉन्ग नहि होइ छै, तऽ डांस प्रायः होलीमे होइ छै तऽ डांस सॉन्ग ठीक छै। या अवेलेबिलिटीमे पब्लिक, शायद पब्लिक ठीक रहतै, किएक तऽ प्राइवेट गीत नहि होइ छै ई। तऽ एहिठाम अलाउ या डिसअलाउ, तऽ डाउनलोड अहाँ या ऑफलाइन सुनऽके लेल अलाउ हम कऽ दै छी, किएक तऽ कमसँ कम नेट नहि रहै ताहि समयमे ई गीत सब सुनि सकै ताहि लेल। तऽ ई प्रायः ऐपमे ई प्रयोग होइ छै ऑफलाइन सॉन्ग कहिकऽ। आब भऽ गेल, हमरा मोटा मोटी पब्लिश कऽ सकै छी हम। एहिठाम इमेज अपलोड कऽ दै छी। एहिठाम मोबाइलमे देखबै अहाँ तऽ मोबाइलमे हमर सभटा चीज काज भऽ गेल छै। जँ अहाँ लग मोबाइल अछि तऽ मोबाइलवला थंबनेल देखल जाय एहिठाम। आब हम पब्लिक कऽ रहल छी। आ I D कोना लेब? I D लेबाक लेल contact at the rate I love Mithila dot कॉममे मेल लिखल जाय या I love Mithila Facebook पेजपर मैसेज कयल जाय जे हम आर्टिस्ट छी आ हमर नाम म्यूजिक मैथिलीमे अछि, हमरा अपन I D profile देल जाय। तऽ अहाँके I D profile देल जायत आओर नया गीत सब सेहो अपलोड करबाक जिम्मा अहीँके रहत।